नहि भिजलियै कैला से बुझै छियै अहाँ सब नीक बौआ छी ताहि दुआरे बुझलियै लिअ 1 2 3 कहबै से एगो जोर से हल्ला करब लिअ लिअ 1 2 3 हल्ला केना करबा रहल छी बुझलियै अहाँ सब आब जा रहल कार्यक्रम चलतै अहाँ सब हल्ला नहि सुंदर सुंदर कार्यक्रम देखा वहां सब चलिए आगे जोरदार थप्पी के बीच हम सब सूचना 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 एक आवश्यक सूचना अही सबके गांव में अपने ही सबके ठाम में नागरिक सचेतना कार्यक्रम लगा हम सब आबि चुकल छी। जब हमर आवाज अहाँ के कान धरि पहुँचैत हुए तो जे सब छूटल छी सेहो सब चलि आबू। सब गोटे तऽ आबि गेल है। भाईजी के देखे छियै, काका के देखे छियै, काकी के देखे छियै, सबके देखे छियै। कालीचंद भैया के नहि देखे छियै। हौ कालीचंद भैया छ हौ, हौ कालीचंद भैया छ हौ, कालीचंद भैया कालीचंद भैया छ हौ। ए मर्दे के चीज आया ना कालीचंद कालीचंद ए मर्दे ओ आवाज आबि रहल ये लेकिन कतऽ है कालीचंद भैया छ हौ। हम एते कारी भऽ गेली काकी हमरा ई देखबो नहि करे। ए कंठा भैया यहाँ छियै। ओ कालीचंद भैया हौ। कोई चून रोज डेली फेस वॉश करै छियै। तैयो हम नहि भैया छियै या तोरा आगू में। हे आगू में हमर काका आबै छै। जा हम पाछू में छियै। रुका रुका आगू में आबै छै। हे या ए कहाँ ए काकी काकी प्रणाम काकी। एहि साइड है देखाई गेट भैया। कतऽ सीधा चला रे। ए पगड़ी बांधने से हमर भैया। ए प्रणाम प्रणाम। की हाल समाचार? बिंदास कहे वाला बात है भैया। बिंदास हम संतोष लाल दास। अपना सुनते के बात पे एकदम खास। तुझे कब से करबे आप? हम जे करे से भजे तक पास ने। चले भैया 1.5 लाख रुपया दाता। 1.5 लाख रुपया दिवा तो वो रह जाए ना भैया। पैसा के होते ना गरीब आदमी छी। बहुत रास खेल खेले है लोग बुझला। कोई कबड्डी कबड्डी खेले है, कोई रेडियम चूचू खेले है, कोई लूडो खेले है, कोई मोबाइल में पबजी खेले है। लेकिन दोनों भाई मजाक मजाक खेलली। सबसे बढ़िया कल से मजाक मजाक खेला। यहाँ मजाक मजाक खेले खेले अपन क्षेत्र के मजाक बनाए अपन भविष्य से खिलवाड़ कर बात बुझाइ छ। एहि दुआरे आप सीरियस भऽ जा। अगहन 4 गते चुनाव होबऽ जा रहल छै से तोरा बुझल है? से तऽ बुझल है। ताहि दुआरे एहि चोटी मजाक में नहीं फंसा, एकदम सीरियस भऽ जा। जे पढ़ल लिखल नेता होय, जे राजनीति के व्यापार के रूप में नहीं सेवा के रूप में लके आगा बढ़ैत होय आ जे हमरा तोरा भविष्य के आ हमरा तोरा क्षेत्र के विकास के गति में आगा बढ़ावे ओहन नेता के चुनाव करऽ पड़तै। बात तऽ सही बात कहलह। तऽ की कयल जाय भाई? की कयल जाय? देखो हमरा तोरा नेपाल में तऽ वोट खसै है लेकिन अधिकतर वोट बोकस भऽ जाइ छै। से बोकस नहीं होय ताहि दुआरे सचेतना कार्यक्रम चलबऽ पड़तै। ओ तऽ हो हमरे कहबा? नहीं नहीं एकदम काकी सब भैया सब भौजी सब दीदी सब बहिन सब सब आबि गेल है। लेकिन एक आदमी नहीं है से अन्हार लगे इजोत वाली। जा इजोत वाली भौजी। तब इजोत भऽ जेतै। हाँ हाँ ए इजोत वाली भौजी ए इजोत वाली भौजी आओ आओ। इजोत वाली भौजी। भौजी ए इजोत वाली भौजी की भेलै देखियौ ना। इजोत वाली आते इजोत भऽ गेलै। पूरा इजोत। भौजी प्रणाम। प्रणाम। बुझल है एकटा बात? अगहन 4 गते चुनाव होबऽ जा रहल छै। नहीं बुझल है? तऽ मत केना खसेबै से बुझल है? नहीं बुझल है तऽ हमरा अहाँके बीच में एकटा गाड़ी पर मैडम के देखलियै बुझलियै? मैडम के बजबै छी। बजबै तऽ मैडम जी मैडम जी मैडम जी ए मैडम जी के बजा दियौ तो। मैडम जी मैडम ए हे नमस्ते मैडम जी। नमस्ते मैडम जी। अरे मैडम जी लटि गेली हँ। खाली मैडम जी अखन 4 गोटे जे चुनाव होबऽ जा रहल छै से चुनाव कथी के छै? हाँ, एहिमे वोट केना खसेतै से हमरा सबके सिखा दिअ तऽ। देखियौ, हाँ। अपना सबके एहिसँ पहिने बैसाख में स्थानीय चुनाव भेल छलै। अच्छा अच्छा। ओकरा बाद में अपना सबके स्थानीय चुनाव में एकटा के बैलेट पेपर देने छलै, जी, जी। जाहिमे 7 ठाम वोट खसबा के रहै छलै। अच्छा अच्छा। लेकिन एहि बेर हाँ, हाँ। प्रदेश सभा हाँ। आ प्रतिनिधि सभा के निर्वाचन एके दिन भेला के कारण से 4टा बैलेट पेपर दे। ए मतलब 4 दिन हेतै, हे, हम जाइ छियै मर। ना, सुना ना, सुना ना। चारो बैलेट पेपर पर एके समय में मत खसतै। आ एके दिन? हाँ। हमरा तऽ टेंशन भऽ गेल जे नौकरी नहि छूटि जाय। नहि छूटतै भैया। ठीक है, ठीक है। तऽ हाँ, तऽ पहिल बैलेट पेपर कोन रहतै? सबसँ पहिल बैलेट देत अहाँ सबके एहन लाल रंग के रहतै हाँ। कि छै प्रतिनिधि सभा प्रत्यक्ष के बैलेट। ए हे, ई प्रतिनिधि सभा के छै। अहूँ सब देखू एकदम आँखि खोलि के एकदम विचारि कऽ देखियौ। देख लेने छी से तऽ बुधियार छी, जे नहि देखने छी ओहो देख लिअ। ई भेल प्रतिनिधि सभा के प्रत्यक्ष के बैलेट पेपर। हाँ, तऽ कहली एहिमे मत केना खसेबै? देखियौ, हाँ। एहि बैलेट के संगे अहाँ सब जतऽ वोट खसाबऽ जेबै, हाँ, हाँ। ओतऽ एहन लेपचो देत। हाँ, हाँ। ओकरा बाद में एहन स्वस्तिक चिन्ह रहत। अच्छा अच्छा। ओहि स्वस्तिक चिन्ह के लेपचो में लगा कऽ, हाँ। जेना एहि बेर अपना सबके सिरहा क्षेत्र नंबर 4 सँ हाँ। अहाँके डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी ठाढ़ भेल छथिन। के कहतो? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। के सुनतो? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी। ए डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी। हाँ, भैया। हुनकर छाप कथी छै? छत्ता। ए जत्ता छाप ने? कथी बेपत्ता छाप? छत्ता। ए हे कलकत्ता छाप। भैया, ओना बोले के पानी पड़े है। ए छत्ता तेना नहि बजल होइ है। एना नहि बाजल होइए। जत्ता छाप छत्ता छत्ता। हाँ। ओहिसँ के है? वीरेंद्र प्रसाद महतो जी। कौन महतो जी? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी। ए हे हैया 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 डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। अच्छा भैया के स्मरण शक्ति बिजोर है। कहलिए हाँ, तो हुनकर छाप कतऽ लगबऽ पड़तै? देखियौ, ई छत्ता छाप छै, एकर आगू में जे अहाँ सब स्वस्तिक चिन्ह देख रहल छियै, हाँ, हाँ। ठीक ओहि के सामने में लगाबऽ के छै। आ काली मैडम कहूँ डाइन में सेट गेलै तब? बोकस भऽ जेतै मत। ए बोकस भऽ जेतै। आ कहली एक बेर लगेलियै आ कनि कमे लगलै तऽ दोहरा देलियै तब? तब बोकस भऽ जेतै। तऽ ई बोकस कतऽ से आयल है? ए, ओहिमे आयल ई बोकस, ओहिमे आयल। कहली मैडम जी, एहिठाम बड़ नेता सब आबै है। हम बौआ वोट हमरा में, तऽ गे काकी वोट हमरा में, सब काका वोट हमरा में। तऽ हम सब सोचलियै केला ककरो मन में दुख हेतै, सब में ठाइ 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 ठाइ। ए निक रहतै ने? ठाइ मारबै तऽ दोसर के अहाँ तऽ खुश कऽ देबै। हाँ, हाँ। लेकिन हाँ। अहाँ कहियो खुश नहि रहबै। कारण? मत एहन आदमी के दियौ हाँ। जे अहाँ के बारे में सोचे, हाँ, हाँ। अहाँ के समाज निर्माण में ओकर भूमिका होय। अच्छा अच्छा। और अहाँ सबके भविष्य के बारे में सोचे। ए हे, तऽ डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो कथी केने है जे ओकरा में वोट देतै? अच्छा, हमरा एकटा बात कहू। हाँ। अहीं सबके क्षेत्र से बहुतो नेता के जिता के पठेलियै, जी, जी। ओ की की काज कऽ देने? हे की की काज, एहन काज केलकै से बाते छोड़ि दियौ। जीत के जे गेल से एको बेर मुँहो नहि देखेलकै। बात ठीक छै, जे जीत गेल ओ मुँहो नहि देखेलकै। लेकिन डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो सीट पर नहीं रहला के बावजूदो हाँ, हाँ। आके करजनहा में हॉस्पिटल, अच्छा अच्छा, बंदीपुर में स्कूल, ए हे। शांति सुरक्षा के लेल पुलिस चौकी, हाँ, हाँ। ओ अपन परिवार के लेल तऽ पक्के नहि बनेने छथिन। नहीं नहीं, एकटा सिमरा मंदिर में सेहो 5 लाख रुपया के देन हाँ, हो। कतेको मठ मंदिर। अच्छा अच्छा। ओते बात छोड़ि दियौ। आ कहली कहाँ ने माछा पुछले पर गुण करे है? हाँ। हे, एहिमे तऽ हजारों युवा के रोजगार छै आ लाखों के घर परिवार चलि रहल। चलै छै। भैया ओहिमे काम करे। अच्छा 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 अच्छा। तऽ हुनकर छाप कथी छै? छत्ता छाप। कथी? छत्ता छाप। हाँ देखियौ, पहिल बैलेट पेपर के एके नंबर में छत्ता रहत, ताहि दुआरे एनी ओनी नहि कऽ कऽ छत्ता छाप में अपने सब मतदान कऽ कऽ डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी के अत्यधिक मत दऽ कऽ विजय बनेबै, अपन सरकार अपने बनेबै। लिअ दोसर बैलेट पेपर। दोसर बैलेट रहत एहन कारी रंग के बैलेट, हाँ। प्रतिनिधि सभा समानुपातिक के बैलेट। कोन खुरापाती के? प्रतिनिधि सभा समानुपातिक। ए समानुपातिक, अच्छा समानुपातिक। हाँ, हाँ। एहिमे देखियौ, हाँ। एहिमे अभी समानुपातिक के जे मत होइ छै से पूरे देश के मत होइ छै। अच्छा। ओहिमे अहाँके सिरा क्षेत्र नंबर 4 सँ चंदेश्वर पासवान जी ठाढ़ भेल छथिन। अच्छा, अच्छा। हुनकर चुनाव चिन्ह छै लिअ। जे छत्ता अहाँके 4 नंबर में रहत। लिअ दोसर बैलेट पेपर के 4 नंबर में छत्ता छाप रहत, चाहे छत्ता छाप में मतदान करब। देखियौ, अहाँ सबके ई प्रदेश में आके प्रदेश सभा सदस्य के लेल सुरेश मंडल जी के उम्मीदवारी पड़ल छै और हुनको चुनाव चिन्ह छै छत्ता छाप। ओहो सूर्य में रहते। अहूँ सब प्रतिनिधि सभा के पहिल बैलेट पेपर में 1 नंबर में छत्ता में, दोसर बैलेट पेपर के 4 नंबर में छत्ता रहते, तेसर बैलेट पेपर के 1 नंबर में फिर छत्ता रहते। आ कहली अंतिम में की करऽ पड़ते? सबसँ अंतिम में जेना प्रदेश सभा समानुपातिक वाला में छत्ता आ सूर्य दुनू छै, तऽ ओहिमे अहाँ अपना मतलब स्वतंत्र भऽ सकै छी। अहाँ छत्तो में मारि सकै छियै या सूर्यो में मारि सकै छियै। मैडम बुझि गेली, सब बात बुझि गेली। हाँ, तेसर बैलेट पेपर के 1 नंबर में छत्ता आ 4 नंबर बैलेट पेपर में 1 नंबर में छत्ता। कहली मैडम सुनलिए जैठाम अखन 4 गो तऽ चुनाव हेतै ओहिठाम कहले गोली के साथ चलतै। ई सुनि के छोड़ा के डर से भरि पेशाब होइते रहि गेलै। शांति सुरक्षा सब मतदान करेनाइ सरकार के दायित्व छै। नहीं नहीं, ओहिठाम कोन ने पुलिस आयल है से कहने बम्बे पड़तै। बम पुलिस। हाँ, बम पुलिस, भाग भाग भाग। बम पुलिस बम फोड़ाइ है। नामे नहीं लगे है खतरा। बम पुलिस, बम फोड़े आयल है। बम पुलिस माने भेलै न्यायाधीश प्रहरी। कौन प्रहरी? न्यायाधीश प्रहरी। यहाँ के ओकरा विशेष रूप से राखल गेल छै सुरक्षा देबाक लेल, बुझलियै? तऽ एहन तरह के अफवाह में नहि पड़ू आ सब गोटे मत फसेबै। ए हमर दाइ कथी कहै छलै ग, ओहिठाम नहि जाय, बड़ मर्दावा सब एतै कोनो, हाँ वोट खसबै लेल, तऽ ओहिमे हम मौगी बिहान जाके की करब? के घुरतै अपन जीवन छोड़ि ए अलग अलग महिला के अलग, बाप के अलग, बुझलियै? माने पुरुष के अलग लाइन, महिला के अलग लाइन, आ बाप के अलग लाइन। एकदम शांति सुरक्षा के साथ मत करू। एकदम तीन टा के सुरक्षा रहै छै। ताहि दुआरे अहाँ सब अपन मताधिकार के प्रयोग करू, परिवर्तनक संवाहक अहाँ स्वयं छी। ताहि दुआरे अहाँ जाय हेतै जकरा सबके मत गिरबऽ के अधिकार है से सब आगाँ बढ़ब और डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जी के आ सुरेश मंडल जी के अत्यधिक मत लऽ कऽ विजय बनेबै। छाप छाप डॉक्टर वीरेंद्र प्रसाद